हेलो फैमिली, केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम बनायब नवका चाउरक पीसके जे बगी गुड़बगिया बनै छै, ओ गुड़बगिया हम बनायब। ओहिके लेल हम चावलके आटा हम लेलहुँ। चावलके आटाके बढ़िआँसँ हम अथी कऽ के एकदम पानिके खूब खौलाके एकदम खूब जे गरम पानि भऽ जाइ छै, ओहिसँ हम आटा चावलके आटा लगायब, किएकि ओहिसँ बहुत सॉफ्ट आटा लगै छै। नहि तऽ चावलके आटा एहन होइ छै जे ओ फटल फटल नहि तऽ ओ नहि नीकसँ होइ छै। ओकरा जे हल्का गरम पानि कऽ के देबै खूब खौलाके, तऽ बहुत सुन्दर जेना गहूँमक आटा सनै छी ओहन आटा ई गुथायत आ बहुत नीक हैत। के सब ई सब खेलहुँ हेँ बगिया, के सब नहि खेलहुँ, ओ जरूर बतायब। ई तऽ मिथिलाके आओर बिहारके प्रसिद्ध मिष्ठान्न छै, किएकि ई पूस मासमे तऽ एहन केओ नहि रहै छथिन जे पूसमे ई बगिया नहि खाइ छथिन। पूसमे तऽ हर गामके लोक, चाहे जे गामसँ बाहरमे रहै छथिन, ओहो जरूर बनाकऽ खाइ छथि, किएकि ई बहुत ही प्रसिद्ध छै। एकरा तऽ लोक बनाकऽ खेबे करैए पूसमे, आओर कहियो खाए चाहे नहि खाए, मगर पूस मासमे जरूर ई बनाकऽ खाइ छै। देखियौ, हमर कते सुन्दर आटा तैयार भऽ गेल गुथिके। देखि लागै छै जे एकदम गहूँमके आटा छै। एम्हर आटा हमर गुथा गेल। एम्हर हम गुड़ लेलहुँ, हम बुकि लेलहुँ गुड़के, किएकि ढेला छलै। एकरा बुकिके वएहमे गुड़ भरबै। एकरा हम गोल गोल लोइ कऽ के देखियौ, एकरा बीचमे गड्ढा नहिता कऽ देलहुँ आ ओहिके बीचमे एकरा हम गुड़ कनि, बेसी टा नहि, किएकि कनिटा ओ फूटिके बहि जायत बेसी पड़ि जेतै तऽ। एकरा हम ऊपरसँ दऽ भरि देलहुँ। आब कनिटा आटा लऽ कऽ एकरा हम ऊपरसँ साइड चिपका देब जे गुड़ नहि देखायत। ओहिके बाद एकरा हम गोल गोल कऽ के जेना बगिया डिजाइन होइ छै, ओना दुनू तरफसँ एकरा हम लोली निकालिके आ ओहि बीचमे हम दाबि देलहुँ हँ पेड़ा नहि तऽ। देखियौ, कते सुन्दर हमर सभटा बनि गेल। एना कऽ जते छलै, हम सब बना लेलहुँ। एम्हर हम पानि खल खौलै लए चढ़ेने छलहुँ। हमर पानि सभटा खौल गेल। आब जते बगिया छलै, सब इएहमे हम दऽ देब। ई कए तरहसँ बनै छै। एगो दूध बगिया बनै छै, जे पानिके जगहपर दूध रहै छै, गुड़ बगिया, आओर एकटा गुड़के जगहपर सब्जी भरिके। दू तीन टा रङ्गसँ ई बगिया बनै छै, मगर हम सबसँ सिम्पल एकदम गुड़ बगिया बनेलहुँ हँ, किएकि बहुत बेसी बढ़िआँ गुड़ बगिया होइ छै, मीठ लागैए। ई बासि जखन हैत तखन आओर खाइमे बेसी मजा आबै छै। तऽ टटका टटको खाइमे नीक रहै छै। आइ हमर आवाजपर नहि जायब, किएकि आइ आवाज ओतेक बढ़िआँसँ नहि हमर निकलै अछि। एहिना सब हमर दू तीन उबाल आबि जायत, एकरा सबके हम मिलबैत रहब। अहाँ सब हमर प्रोफाइलपर जायब, प्रोफाइल चेक करब। वीडियो नीक लागैत है तऽ लाइक, शेयर, कमेंट करब आओर जे आदमी हमर चैनल सब्सक्राइब नहि केने छी, ओ चैनल सब्सक्राइब कऽ लेब। आब हमर दू तीन उबाल आबि गेल। आब हम हमर एकदम बगिया सीझके तैयार भऽ गेल अछि। आब सभटा हम एक एक कऽ के निकालि लेब। देखियौ, हमर कते सुन्दर, कोनो कोनो जे फूटि बेसी पड़ि गेल छै, से फूटि गेलैए। अहूँ सब एक बेर ट्राइ करब आओर जरूर ई बना